खो कूद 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 खाना के खाना के खाना के खाना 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 खो कूद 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 खो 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 आयो आ आ आ कूद कूद खाना खाना खो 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 कूद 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 प्रेम से कूद खिया कूद दै कूद छी, प्रेम से खिया दै आ छी। अरियो आ आ आ आ टॉमी टॉमी खो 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 कूद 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 खो अरियो आ आ खो ना खो ना खो ना खो ना खो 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 ना खो ना खो खो ना खो ओना नहि सुनतै। खियौ ना सुन ना ले तोरा सी पकड़ तोरा बुते नहीं खेतो पकड़ नहीं जा रस्सी पकड़ तोरा बुते नहीं खेतो ला ले कूद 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 ले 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 कूद कूद ना खो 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 खाना के खाना कूद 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 खाना के खाना खाना खो ना कूद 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 ले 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 खो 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 ना खो खो भूख लागल हौ पेट में कचबी भऽ गेल कारण कारण भऽ गेल कि पेट में कचबी भऽ गेल ले खो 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 खिया दियौ खिया दियौ खो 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 ना खो ना ले ले खो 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 ना खो ना खो खो ना खो ना दियौ दियौ अहाँ के सुनै छी दियौ खा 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 तोरा मुँहे में ठुसि के हम मारि देबो मारि देबो तोरा मुँह में ठुसि के मारि देबो खा खो ना पेट में कथी भी कारण भऽ गेलै तेना तेना करतै की हेलो ना ले ले खो खा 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 खो ना खो और खेबे और खेबे अब कहनो फिर भी चला परसा में जे बेटा पुतो मारैया नहीं बजबे गो नहीं नहीं ना ना कभी नहीं और कर जल्दी तो एकदम सीधे मरि नहि जाहो एते मारि लगो मरि नहि जाहो तो आँय कतऽ कते मारि रखै छी गे मारि खात खात थेथर भऽ गेलै पत्थर दे भऽ गेलौ सुनू ना छोड़ू आब। अच्छा कोटा का पूरा भऽ गेलै छोड़ दी थेथर तऽ छै ही सबटा भात उठा के खा लिया नीचा में जते राखल हो सब एकटा भात नहीं धरती पर रहे के घर चाही में अगर नहीं तऽ मुंह फुला देबौ भोर में अयली खाय ला तऽ ओ थपियाय चलो आराम करो चल सब मुँह नहि धोली हम चलू देखै छियै जाकऽ हे ये सुनू सुनू की काका की भेलन अरे हमरा कथी है हुआ वाला तऽ अहाँके अछि तऽ हमरा हाँ। कथी हैत हमरा बच्चा होय वाला है कहै छै हुआ वाला अहाँके हैत केहन बात होइ छिनरवा बुढ़वा छथि आँय केहन बात बजै छै हुआ वाला अहाँके हैत पुछलियनि की भेलन कथी भेलन तऽ अहाँ हुआ वाला अहाँके हैत हे आँय? आखै तऽ बच्चा कहै छै आखै तऽ हाँ। बहुत किछु हेतै तेरा के हाँ। हमरा तऽ तऽ अपना बहू के कहली हैत बुझलखिन उल्टा पाइ बात जे नहि बाजू पाइ जे नेने तऽ से तहिना बजथिन कि ने की हाँ, कहै तऽ छथिन तहिना हुआ वाला कथी है कथी हुआ वाला हे, हॉस्पिटल जाय वाला तोहर छियै? बाप के आँय? नौकर छियह बाप के नौकर जे हम तोरा छियै, घर की पर छियै? हाजिरी लगेबह हाँ, हर हाजिरी 10 दिन लगेबै। पर तऽ अभी आँय? नहि भेलै हन कहने रही जे एक महीना के बाद देब तऽ 75 में हाजिरी लगेबै ला कैले हे, जायब एक अपना सा मन सँ सुना दोकान सुना पर हे जाय के हिनका बेसी आदत छौ बेसी घरे हे, घरे हे, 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 घुसै नहि कर आइ आइ बुझलियै आइ ना? नहि काल आँय? करत बुझल के मुँह नहि गुस्सा आँय? करत मुँह नहि गुस्सा सब चीज आँय? के बूढ़ा मानै अहाँके लए गेल छलह रहता। तऽ केना हमरा हमरा लए सएह के जे छै लकवा मारि लकवा देलकै तऽ अहाँके मारि देलकै, मुँहे मे इलाज मारि करै देलकै, लए 10,000 रुपैआ देखियौ दथुन ने काका बुढ़वा कहाँ के आँय? रहितन, देखियौ ने मुँहे मे मार दैया, एहन मुँहे नेत सँ जे निकलैया रहता ना लकवा कैंसर। सुना ना ठगऽ वाला नेत जे के रहता ना हमरा नहि हाँ। ठकऽ वाला नेत या हम कहली जे तऽ एक नहि महीना मे नहि देब, बेटा बुझलियै? काट देतऽ आ नहि के? सएह काट देतऽ अहाँके काम आ नहि देब, समाज काट देतऽ अहाँके काम देब, सब बेटा देब, सब काज निर्वंश पुतोह भऽ देब, जेतऽ तोरो सब हाँ। निर्वंश भऽ कहलियै जेतौ, पाइ दऽ दे निर्वंश भऽ जेतौ, बुझली भागा उबरि आ नहि तऽ जेतौ, अही ठाम अथी बुझली करियौ चौक चौराहा के? पर सोचे बेजत कही के ना जो ना, बेजत हमर करबो मुँह हम। उखाड़ लेतै, कहलकै सब जे मुँह उखाड़ हे लेतै पैसा हमर लऽ सब, ला कऽ कहलकै ई के? 20 30 अच्छा, लगबै छै लगा अपना तोरा के देह जोड़ा हौ, तोरा पुतोह के नहि हौ, तोरा बाप बहू रे, के नहि हौ, बाइसी तोरा भऽ गेलै, बेटी के नहि हौ, बाइसी। खल्ला ढुकि गेल छौ, बच्चा मंगला बुआ छी हाँ की हाल खबर ठीक है अपन कहू ना की हाल चाल ठीके छी कहलियै एकटा बात सुनलियै की कहू कहिनो नीक लगैए अहाँके? पढ़ल लिखल आदमी छी अहाँ, माय बाप कते दुख काटके कते सितम झेलके बाल बच्चाके पोसै छै, पालै छै, जन्माबै छै, इएह दिन देखऽ लए। हमर साउस गेल रहलखिन हँ ने तऽ वएह कहै छलखिन हँ कि दुनू दुनू प्राणी जे मारै छी अहाँ मायके, नीक करै छी? अच्छा रोटी भात वएह रोटी भात जे मुँहमे कस कस के अहाँ खुअबै छलियै, मारै छलियै रे रे पहिने पहिने, वएह रोटी भात अहाँ नूनो धऽ के जे प्यार से दितियै तऽ माय आशीर्वादे दैत अहाँके। भऽ गेल कहल। अहाँके सासके आरो काम नहि भेल? आरो काम काज नहि है? इहे हुलकी माने घुरे केकरा घरमे की होइ नहि होइ है। हमर माय अपना माय के जेना रखिए जे करिए से करिए। अहाँ की सासके आरती उतारै छियै? है तऽ लोग अहाँ जे नीक मारै नीक छियै तऽ अथी बुद्धिए करै न छियै? देत। आँय? लोग नीक बुद्धिए न हमरा देत लोक के अहाँके। बुद्धि नहि चाही। नहि लोक हमरा चाही। बुद्धि किया देत? हमरा पास दिमाग नहि, हमरा जे नीक लगे से हाँ, नीक तऽ करै दिमाग छियै। हेतै ने, मतारी केना मारै हाँ, छियै? तऽ मारबै, आँय? ओकरा मुँहमे दुनिया कस से कस के खतम कऽ रोटी आ देबै। भात खुअबै छियै, वएह रोटी प्यार से खुएतियै तऽ की भऽ जायत अहाँके? आ यार, तऽ अहाँ कथी मौगियो के वएह गुण सिखैले छियै हाँ, दुनू कि गोटा हम मारबै। हम रहबो डारे डारे, तू पाते हम पाते अपना रहिहे। बैल के हमर कुल्हाड़िए से ना था कुछो कर जाओ, लेकिन समाज में ई बात जे फैलत ना हाँ। तऽ फेर सोच ले, गर्दसा झाड़। ऐसा भगवान हम सोरे में एकरा जन्मले ना न नून चटा के मारि देतियै ना हमर छाती बजर के। आ एते दुख हम भोगै छी, एहन बेटा हमरा मरि जैतियै, दुनिया से चलि जैतियै तऽ हम संतोष कए लेतियै कि जन्मले हमरा भगवान की पैदा देलक। सुनू ने, अहाँ सब गाँव समाज में रहै छियै कि घर लड़ा लड़ा करै फिरै छियै सौंसे, से पहिले कहू। कोनो चीज के चिंता फिक्र है? कतौ कुछ भऽ की भेलै? ई जे मंगला जे छै आ माय के जे एना के मारै छै, भात ठुस ठुस के मुँह में खीबै छै, आ खीबै नहि छै, बुझियौ रस्सी लगा के कुत्ता जकाँ ओ कारा दै छै, से अहाँ सबके नीक लगैया? आ ओकर बेटा करै हमरा छै की नीक लगत? ओहि छोड़ा के हमहूँ को सिखाबै छियै दोसे आ बतबैत रहै छियै, एना नहि करही, मायके नहि मारही, आ बाते नहि माने। हमरो डाँटि दबारि दै है आ हरदम। हमरो पता है, हम कोनो ई नहि बुझै कि नहि मालूम है, हमरो मालूम है, लेकिन की कहिए ओकरा कुछ समझाबे है तऽ गाड़िए दे है। तऽ गाड़ी दै छै तऽ पकड़ के चूर दियौ बढ़िया से। एना से संस्कार गांव घर के हीन होइ छै कि मंगला नहि के होइ छै, बहु से पहिले अते कहू ने। नमकीनी की उतार गाड़ी से उधेन दे है। तऽ गाड़ी से उधेस दै छै तऽ समाज पूरा मिल कऽ आ ओकरा पकड़ के थूर दियौ, दिमाग ठंडा भऽ जेतै, वएह नाम से करे निकालि पड़तै। दियौ। ओनाहिते होतै। ऐसा नीक से रहत, आ नहि तऽ ई गांव घर में आइ आ अहाँ कहबै के अहूँ अहाँ करबै कि ओकरा नहि? डायरेक्ट कहबै तऽ अहाँके कटि देत, अहाँके कहती हन सुनू, सुन छी। आइ अहूँ करबै, काल्हि ओहो करतै, परसू हमरो करत, तऽ ई नीक लागत गाँव घर में? नहि। खाली बेटा पुतोह जन्मा लेतै, बेटा के जन्मा कऽ आ बुढ़िया के थुरतै पकड़ पकड़ कऽ, से कहू। देखियौ, जाइ छियै कहबै। बाप रे बाप, दुनिया के टेंशन भए गेलै यौ। की श्याम जी? कतऽ जाइ छियै? कनि खेत दिस जाइ छलहुँ। ए सुनू, खेत दिस तऽ जायब, की कहू, की भेल? एहि गाँवमे ओ मंगला नहि यऽ? हँ। यौ उल्टे गेलियै समझाबै लए, कहू समाजमे एहन एहन काम होइ छै, जाउ नीक बात कहै लए, उल्टे हमरा गारि बात देलक, हमरासँ झगड़ा केलक। ओकर मंगलाके कनिया माय सब भिड़ जाइ छै यौ। हँ यौ, ई बात हमरा एगो आओर रास्तामे बनबे जाइ छलै, कहलकै एना बात छै, हुनका नाम हल्ला भऽ रहल छै। पूरा हल्ला कहै छै, जाय कोइ समाजके नीक लोक जाइ छै कहै लए तकरे गारि पड़ै छै। ई ओसब तऽ जुलुम कऽ रहल छै यौ एहि कहू तरीका जे समाजमे छै रहै लायक? आरो ई बतैयौ कि माँ जे 9 महीना पेटमे कोखमे रहिके पालि पोसिके बड़ा करै छै, करै छै ने यौ, पढ़बै लिखबै, शादी विवाह करै, तै माँके एते कष्ट दऽ रहल ओ छै, एते मंगला दिक्कत दऽ रहल दुओ छै। प्राणी पागल भए गेलै। मायके मारै छै अलग, ओ मायके कोनो ना मारि देतै आ ओ खूनी लागतै समाजके, तऽ समाज बदनाम होतै। हैं? ओकरा की छै, ओ मारि कऽ भागि जेतै आ ई समाज दौड़ कऽ थाना नहि जेतै। नहि, ओहि बात पर जे छै अटल रहो। चलो ओकरा जे शासन दै छियै। चलू आइ ओकरा घर पर, बुझलियै, बरू चारि गोटाके जमा कए कऽ ओकरा कनियाके मारऽ पड़तै तऽ मारबै, समझेबै। काल्हि खूने भए जायत तऽ जाकऽ की करबै ओहिठाम? ठीक छै, चलू शाममे तऽ मिलै छी तब। हँ, चलू। चलू समझाबै हमहूँ आबै। जा। कहाँ छै कोइ? मंगला, ए मंगला, कतऽ? की कहै छै? अरे की कहबै, तू भेंट भऽ गेला ने तऽ तोरे कहि दै छियह। कहलियह हाँ जे तू तऽ औरतमे जन्म लेलहक, ऐ तऽ तू तऽ औरतके दुःखके बुझबहक ने। ककरो घरमे बेटी छलहक, पुतोहु बनि कऽ एलहक, ऐ तऽ अहूठाम जे बेटिए बनि कऽ रहबहक तऽ कते बढ़िआँ हेतह। बुढ़ियाके जे ओना घिचिया घिचिया कऽ मारै छहक, ई नीक लगै छह तोरा? ऐ कहऽ तऽ। अच्छा, तब इनकर हिनकरे घर एगो छुटल रहे समाद पहुँचाबै लए, भऽ गेलन ऐ पहुँचा? रौ बा, ऐ समाजमे जे कोनो चीज होइ छै तऽ बात छुपल रहै छै, ऐ तऽ भऽ गेलन कहल। जब जानबे कर छथिन जे हम अपना साउस के मालिश करै छी हम दुनू प्राणी, तऽ जब बात सब बात हिनकर पता है छनि तब समाज कहि देलखिन आब जाथिन अपना घर। ए हम चलि जाउ? नहि, ए? तऽ हमरा आ- घरमे नहि नहि, आ तू नहि, ओकरा हमरा पर घर जुलुम घर करबहक? नहि, तऽ हमरा घर ए हुनकर घर कहि बनतै। दै छियह। घर बनैथिन ई? तो किछु करबहक आ समाज चुप रहत से नहि हेतै, बुझला ना? जाथिन अपन ना। आदत के सुधारि ला। जाथिन जाथिन, जे समाज के उखाड़े के उखाड़ैत रहते हमरा, है ना? हे समाज के जे उखाड़, समाज के चैलेंज करी छ, समाज के। हाँ, हैं? हाँ, समाज के चैलेंज हिनकारा करी छ। करै छै, हिनकारा। मुंह के कनि सम्हारि के राख आ आ सास नहि बुझि लिया हमरा, केहन केहन नहि तऽ गेलै। दुनू प्राणी के बलाय। जी पकड़ि के खींच लेबा, बुझला ना? जी पकड़ि कऽ? हाँ। जी पकड़ नहर के तऽ ठोठी में हाथ दऽ कऽ पेट देबै अखनी। अच्छा। ठोठी में हाथ हैं? दऽ कऽ। ठोठी में बिना जी पकड़ के हैं? खींच देना। रुक। हमरा घर में रुक घुसा ना। जी पकड़ के। अरे तोरा से जे दशा हेतौ ना, हैं? तू ही मंगला के ए ओ छोड़ा तऽ एहन छलै ना, अपना ओ ओ ओ ओकर जे छै राम छलै बेटा राम, हैं? हमर घर, हमर सास, हमर से हाँ। हमरा मोन है तऽ जेना तेना रहब। अखन तऽ साउसे के मारै छियै, कोइ दिन में मुँह खोल के चलबै रोड पर, ओहिना जकरा जे करे के हेतै से रुक। कर लेतै। ए की दशा करै छौ तोरा से? रुक, हाँ बजबै छौ पूरा समाज के, ए चुटकी में निकल जेतौ, सबटा निकल जेतौ। झटिए देबो टाटी बात एहने रे। अपन घर द्वार सम्हरै नहि छनि, दोसर के चलै छथिन सम्हारै लए, सम्हारै लए चलै छथिन। ओकरे घर रे, सुन, तोरे घरे ओना जाइ छलै। ए मतलब कते नीक दोस्त महिम अपना आर छियै, आ तोरा बारेमे जे ई खराब खराब बात सुनि बड़ा हमरा खराब लागि रहल हन। कथी खराब खराब बात सुनै छी? मतलब तू जे दुनू प्राणी मिलके अपना मायके मारै छियै तऽ से तोरा नीक बुझाइ ह? अच्छा, तब उ ओकरा से अथी भऽ गेलै तब तू कहि लेली हन? गाँव में पूरा ढिंढोरा पीटने घुरै छी जे की करै छै नहि करै हम छियै। ढिंढोरा नहि पिटायले ढिंढोरा पहिले हो। अपन टेटर निंघार गन, बुझली ही? हमर टेटर की? हम समझा नहि सकै छियौ। अपने चोर छिना जे अथिये नहि करै छै, बात करै छै। रे हम चोर छिनार छियै तऽ की के बुझे? के बुझे? पूरा दुनिया बुझै हो। बुझै सतवार्ता छै, एक नंबर के चोर छिनार छै, भजाइ से फसल छै, ताहि दुआरे बियाह नहि करै छै, बात करै छै। के नहि रे बुझे? के पूरा बुझे? गाँव में हल्ला हो, आ तोहर तऽ जन्मल एकटा बेटो हो कर, आ बेटी हो रोड पर घुमै छै, बात करै छै तू हमरा? हे, दोसर ज्यादा के प्रवचन दोषी नहि कर। प्रवचन नहि माय करै बाप के छी। मारे है ना तो हमर कहो माय ने बाप बात जेना होय रे है। मारे पीटै छियै, लेकिन छियनपने नहि करै छियै तोरे नहीं। छिनरपन करै छी। भजाइ माय समान हो तकरा तऽ छोड़बे नहि करै छी, आ बेटा बेटी जन्मा दै छी। बात अच्छा, तऽ सौंसे गाँव तोरा बैन परसल भऽ गेल, तऽ आब अयली हन यानी कि टुकड़ी बिलाइ जकाँ जे लगै छै जेना तोहर कोनो ताइए नहि छौ। की मुँह घुमेला से काज नहि चलतौ? मुँह घुमेला से तोरा काज नहि चलतौ आब, समझ गेली? एते दिन तऽ मन मनसा के धरै छलियौ मारै लए ने, आइ तोरा आब हम टकराबै छियौ। देखी केहन होइ छै पुतहुआ के नियर, केहन होइ छै पुतहुआ के नियर, केहन तोरा हम अंगने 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 तोरा हम देम फसा देम फसा देम फसा देम फसा देबो, बुझली? छियाते नहि केकरा अंगना में सास पुतोह में झगड़ा होइ छै, केकर बेटा पुतोह नहि मारै छै, हैं? बाप रे कोन बाप। टाटी वाला फौज कनिकवा हमरा दोषे छलै, जेना बुझा कनिकवा कते सतबरता है हमरा, आ उ मौगी जे छलै से हमरा दोषे छलै। गई से तऽ तू नाक कान कटा देली, नाक कान कटा देली। तोरा ठोट तेरे मार दे, चापि देबो तोरा हम। बाप रे बाप, घिना के रख देलक पूरा गांव घर में। जइ जाइ छै लोक सब चले ने दैया। सुन ने रहते बस आ न बजते बेसी, जते एकरा छोड़बा मारबै तते गाँव के। तोरा जिए लायक रहे देबो तब न तू जीभी। जत्ता बाबू चल गेल ओकरे साथे तू चल जो, बुझली? हमेशा हमेशा के लिए तू चल जो। पकड़ के टंगनी पकड़, टंगनी पकड़, टंगनी पकड़, पकड़ पकड़। बाप रे, टेंशन हटि गेल माथा पर के। सुनू ने, ओहिना तऽ अखन नंबर लागल छै अंगना में। आ पूरा गांव हल्ला भेल है कौन। हाँ। चल, एकरा लाश के ठिकाना लगायल छै, बाड़ी में गाड़ि देबो। हम जाइ छियौ खद्दा खोने, तू देखैत रहनी। जाओ जाओ जाओ, हम लोग आर के देखै छी।